घरवला के ओतऽ प्रचंड धूप अरब के देख कऽ आँखि चुनराइए आ उ 47-48 डिग्री टेम्परेचर वाला गर्मी माथा पर के पसीना चुक एड़ी पर जा रहल है। आ तऽ कनिया के नित्य नव फैशन बढ़ि रहल है। कनिया तऽ से फोन केलकै विदेश में रहल घरवला के, हे ये गेल छलियै मेला में दुर्गा पूजा में सब कोई फोटो खिंचल के मोबाइल में से केहन चिकन एलै आ हमरा मोबाइल में एक रत्ती बढ़िया नहीं एलै। मोबाइल बढ़िया से आब काम नहीं करिए आ नहीं और कुछ काम करी, एकरा जल्दी बदलि कऽ दोसर हमरा भेज दिअ। तऽ उम्हर से जैसे घरवला कहलकै अच्छा मोबाइल नहीं काम करे ढंग से, तऽ काल्हिखन जे फोन केने रहियै तऽ माय कहैत रहए बोलू तोहर कनियो बोलू ढंग से काम नहीं करे ह। तऽ एना करै छी अबै छी गाम पर तऽ देखबै लगले आते जे से जब भंगठी उंगठी से ठीक होइवला हेतै तऽ हेतै आ नहीं हेतै तऽ दुनूके लगले आते बदलिए देबै। काल्हिखन एनाही हम जाइत रहियै साइकिल से रास्ता धेने तऽ एकटा कपड़ा दोकानवला हल्ला करलै, यौ यौ सुनू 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 सुनू। तऽ हम गेली लगमे तऽ कहियो अहाँके तऽ बुझाइए कतहु देखने छियै, अच्छा मोबाइलमे अहीं रहै छी कॉमेडी बना बना कऽ दैत? तऽ हम कहलियै हाँ सरकार हमही रहै छी। अच्छा चलू चलू अहू भाग जे से अहाँ मिल गेलियै, अच्छा बैठू बैठू आ बातचीत हेबे करतै बादमे जे हेतै से हेतै। अच्छा बताउ अहाँके कोन चीजसँ स्वागत कयल जाय, ठण्डासँ कि गरमसँ? तऽ मोने मोने सोचै छी ठण्डाके नाम तऽ ठण्डा तऽ हम स्प्राइट लिमका बेसी इएह सब पीैत रहै छी तऽ ओ दिमागमे चलि अबैए, आ गरम माने तऽ चाय भेलै तऽ चाहो तऽ बढ़िए होइ, कोनो छोड़ऽवला एहिमे दुनूमे बाते नहि। तऽ हम कहै छी आब की करी, तऽ सोचि समझिके कहलियै एना करू ने जे से पहिले ठण्डा मँगा लिअ आ कनी देरके बाद गरमो चलि जेतै। अभी ठंडा गरम जाबे खत्म होय ताबे ई दोकानदार तऽ कए गोराके बजा लेलकै, हौ देखऽ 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 ई मोबाइलमे जे देखैत रहै छै इएह इएह। आब जो जैसे लोक सब जमा भऽ गेलै बहुत आदमी, तऽ ओहिमे से एकटा जे है अधेड़ उम्रके हेतै से हमरा पूछि रहल है, आँय यौ एगो बात बताउ, दारुओ पर अहाँ बड़ा जे है से वीडियो बनबैत रहै छी, दवा दारूमे फर्क की है से बताउ। आब एहन ज्ञान दैवला तऽ सब गाँवमे 2-4 गो रहत कि दारूके जे लिमिट हिसाबसँ लेल जाय ने दवाइ जकाँ तऽ कोनो गड़बड़ बात नहि कोनो गलत बात नहि। तेनाहिए ओ कहै दवा दारूमे फर्कके की भेलै अगर लिमिटसँ लेलकै तऽ बताउ तऽ की फर्क है दवा दारूमे? हम तऽ मने मने सोचै छी अभी ठण्डा गरम भारी पड़ऽवला किएक तऽ एक आदमी आओर पछाड़ीसँ कहै हँ हँ एहिके जवाब पहिले दियौ ताहिके बाद एकटा हमहूँ पुछबै। आ हम तऽ मने मने सोचै छी फँसि गेलियै, आब कोनो कोनो जवाब दऽ कऽ तऽ निकलऽ पड़तै। हम सोचि समझि कऽ देखियौ दवा दारूमे जे फर्क है, जे दवा बुझि लियौ जेना साली भऽ गेल या लवका छोड़ा सबके गर्ल फ्रेंड कहै से, किएक तऽ दवाइके एकटा एक्सपायरी डेट होइ छै ओहिके बाद ओ समाप्त भऽ गेल, आ दारू जे भऽ गेल अहाँके ओ कनिया भऽ गेल, जतेक पुरान हैत ततेक सर चढ़ि कऽ बोलत। ई बात सुनि कऽ किछु आदमी ताली बजुलकै, तब में से एगो जे से दिने में पैक मारि देने रहे से जे से कहलकै अच्छा बनी बुझलियै बड्ड अहाँ जवाब दीजिए तऽ हमरा बातके जवाब दिअ। सूरज महाराज में एतेक गर्मी है एतेक गर्मी है एतेक जे से पूरा दुनिया के प्रकाशित करे, लेकिन बादल के देखते कतऽ नुका रहे, वर्षा के देखते कतऽ नुका रहे। हम कहै छी एकर कोन जवाब दिए? तऽ कहली किछु तऽ दिअ पड़तै। हम कहली देखियौ वर्षा जे से भऽ गेलै स्त्रंगन जनी जाति भेलै ने, तऽ सूर्य देवता मने मने सोचे कि जनी जाति से आइ तक कोइ जीतलै ग से हम जीतब, एहि जकरा सबसे उलझऽमे कोनो फायदा नहि, की हैत जनी जाति से झाड़ झंझटमे फसल रहू मुँह लगल चलू नुकाइए रहै।